आ नैना बिना दुनिया अन्हारा आ लगैया जिंदगी पहाड़ा किया हो रामा आ कोना कटतै हमरो दीना रे की किया हो रामा कोना कटतै हमर दीन रे की। जैसे में आँखि रहै छल तऽ 80 जोजन दूर देखै छली। खेत पथार गाछी बिरछी रंग बिरंग के लोक सब, लेकिन देखियौ आब आँखि हमर खराब भऽ गेल। ताहि दुआरे गेल छली लहान आँखि बनाबै लए घरवाली के संगे, घरवाली के संगे गेल छली आँखि बनाबै लए। ई बेचारी जे हमर पत्नी नहीं रहत तऽ हम कतौ के नहीं रहती। अब हाथ पकड़ के बेचारी अब बाहर लऽ जाए तऽ बाहर जा, भीतर लऽ जाए तऽ भीतर जा। इएह बेचारी आब जे है गोतर करत हमर। अहाँ किया टेंशन लै छी, हम छी ने ये। अहाँके आँखि बनबा के लेलहुँ ने लहान से। हाँ अहाँके टाइम टाइम पर दवा देब खाय ला, डॉक्टर कहलकै खाली खिचड़ी खाय ला, समझलियै? दुनू टाइम अहाँके खिचड़ी खियाए बना के आ जल्दी आँखि ठीक हो जाए। बुझलहुँ कि घरे वाली जे होय है। ओ ढोलाई बाबू कतौ गेल छलु यौ? के छियौ? हम झुनालाल छी। झुनालाल जी? हाँ, कीर्तन में नहीं जाइ छियै से एकदम सुन बुझा रहल छी। यौ झुनालाल बाबू, हाँ अहाँ कीर्तन भजन के बात कर रहल छी। देखै छियै आँखि के जे परेशानी से कतौ जा पेबै? जाउ अहाँ सब गायब कीर्तन भजन। ठीक छै, हम तऽ कनातो करबे हमरा करबै। दे दिया। हे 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 ये आइ देखिए अन्य रास्ता छै मने गिरब इधर। हाँ चलो चलो। हे हे ओ ने निकल किधर है ये? रुको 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 रुको, अहाँ हमरा कन्हा पर हाथ धरू, हम जेना जेना चलै छियै हाँ तेना तेना चलू। ठीक। हाँ एनाहिते। ओना अहाँ कखनियो गिर जेबै फेर अहाँके आँखो बनला बेकार चलि जेतै, फेर अहाँ कानमे कुछो भोका जेतै। 2 महीना के बाद कहलकनि डॉक्टर साहब जे रोशनी खुलत अहाँके। 2 महीना नहीं, 6 महीना अहाँके रेस्ट करे के होय। हाँ बुझलियै? हाँ तबियत ठीक होय। हाँ कते चलू। दूर एलियै ये? गाँव अपन एलै कि नहीं? नहीं पहुँची वाला छी अपना गाँव। आब घर पर बैठल बैठल एको रत्ती नीक नहीं लागै छल, ताहि दुआरे जाइ छियै ढोरबे काका के बहू से कनि हप गप करबै, कनि ओतै बैठल रहब नीको लागत। कहाँ गेलहुँ ये मारबै? अंगना घर में कोई कतौ नहीं छी। ये छी ये? अरे बा कुंडी सब लागल छै केबाड़ में। इहो केबाड़ में कुंडी लागल छै। भाई 3 दिन से देखै छियै एहि अंगना आबै छियै, एहि अंगना से घूमि के चलि जाइ छियै। आखिर 3 दिन से कतऽ चलि चलि गेलै सब से नहीं कही। हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया। करू तऽ करू। हे रे बा कहाँ गेल छलियै? की कहै छी कहाँ गेल छलियै? हे बुढ़वा के लेके गेल छलियै लहान आँखि बनबाबे ला। आँखि बनबाबे? हाँ। यानी कि आँखि फ्यूज भऽ गेलै? हाँ एकदम फ्यूज पूरा। ये आँखि हमर जे फ्यूज भऽ गेल आ चाहे खराब भऽ गेल, लेकिन कान अखनो तक जिंदे है हमार। हम सब बात सुन रहली हन। के है ये? के छोरा बजै है? हन कल बिसु गेल छलै, खराब भए गेल छलै। अरे तोरी में लहान गेल रहिए तऽ कल के हैंडलो को खोल लेला। हाँ बुझियौ बुझियौ। आय ई बुझाइया ई टोलबैया सब जे अपना सबके जिए नहीं दे। आउ बउआ 12-13 नंबर रिंच जे है देल छ तू? 12-13 नंबर? हाँ। अरे सब नंबर है का कहा त तोरे टाइट क दै छ बढ़िया लगा। है कॉल के टाइट करबी कि हमरा टाइट करबी रे? ओ कॉल के, हाँ कॉल के टाइट क दै। हाँ बैठो चौकी किधर है? जे इधर बैठो। आ बढ़िया भेलै बुढ़वा के आँखि बनवा के एलै, यानी कि आब कुछ देखते नहीं। सतनाम श्याम। आब मिले में बढ़िया हेतै एकरा कनिया से। ये की है पैसा है हमारा? बैठो भूलो पाई एगो बात कहू अहाँके। हाँ कहू न। अरे 3 दिन से हम अहाँके घर पर आबै छी आ चलि जाइ छी घूमि के, घर सब लागल देखै छी चलि जाइ छी। तऽ की करू हम? ओ भाई अहाँ 3 दिन के लिए लहान चलि गेलियै की? हमरा तऽ गाँवमे मने नहि लागै छल। हमरा खुद नहि नहानमे मन लगै छलै। आब की करू, माथा तऽ हमर किस्मत जोड़ल अइ, बुढ़बा बुढ़ौरा से हमरा बियाह भए गेल, बुझलियै? एक तऽ ऊपर से बुढ़बा बुढ़ौरा एकरा आँखो फ्यूज हो गेली। आब अहीं बताउ हम केना रहबै? आँ आइये बुढ़बा पर केना जिंदगी अहाँ निमाहब? की करू तऽ हमर माय बाप गरीब छलै, तिलक दहेज नहि देबे पड़ल, कते बुढ़बा से बियाह कऽ देलकै, तऽ हमरा एकरे पर समय काटे हम के। तऽ अहाँके बहुत चाहै छी, अहाँ हमरा से बियाह करबै? अहाँ से केना बियाह करी? गाँव समाज के लोग की कहतै कि माय बाप कऽ देलकै बुढ़बा से बियाह, तऽ ई चुनालाल के जरे फँसि गेलै या कर। छोड़ू ना भाई, बुढ़बा के देखेतै तब ना। नैन बिना चैन कहाँ रे, नैन बिना चैन कहाँ रे, नैन बिना चैन कहाँ रे। दुनिया अन्हार बुझा रहल हन, किधर जाब किधर नहीं, ये कोनो था पता नहीं लगैया। मिली हो तुम हमको बड़ी नसीबों से, चुराया है हमने तुम। रेडियो क्या खोल देलकै, रेडियो क्या खोल देलकै कनिया, ये कहाँ गेलियै लठटा प्रमाली? साला के एको राति एकरा चैन से बैठले होई। बुझियौ रेडियो बंद भऽ गेलै, बंद भऽ गेलै रेडियो। अखने गीत गबै लगलै। रेडी के बैटरी डाउन हो गेलै, ओकरा निकाल दियौ ओहिमे से। ठीक है, नहीं तो गल जाए तो फिर रेडियो खराब हो जाए। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कानी है, फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कानी है, रंग तेरा बंद करू ना ये, तेरा देख के कुदरत भी हैरानी है। अरे रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरानी है। कथी कहै छथिन? अरे रेडियो बंद करू ना। टटियाई दियो, हमरा गाना सुने में अच्छा लगे। बुढ़वा के टटियाई दियो, वो अम्हर गेलै तऽ अपना सब अम्हर आओ, बढ़िया रहतै। बुझियौ डायलॉग एडिट में द रहलै हन, रेडियो में डायलॉग द रहलै हन। हां बड़ा मजा आबै। प्रचार लगैले छियै। आयो है जे हमर दवाई नहीं नहीं चलि गेलै। बुझियौ बीच बीच में डायलॉग मारे है, गीतो गबै। ना रेडियो के बंद कर दियो। आइ अच्छा हम बंद कर दिए। आइ फिल्म लगैले छियै, एमे प्यार मोहब्बत कर छियै, गाना सब गाबि रहल। बुझियौ ये बुझियौ की बुढ़वा बड़ा डिस्टर्ब करैया, घरे में चलो चलू चलू घरे में चलू। घर में क्या बैठल है क्या? बुझ चौकी किधर गेलै? चौकी ए रे बुझियौ आता है चौकी, आ हम ऐसे पिछाड़िया बैस रहलियै। आइ एनाहिते में हड्डी टूटि जायत हमरा, एनाहिते में हड्डी टूटि जायत। बुझियौ कहाँ घुसि गेलै? आइ मौगी कहाँ घुसि गेल? बड़ा मजा आबै छै ये। टीवी क्या खोलि देलकै? आब टीवी क्या खोलि देलकै? ये लखन कुर्बानी, अरे टीवी बंद करू ना। ना टीवी देखे के मन कर, लहान सली से थाकि गेलियै। आइ लहान सली हम थाकि गेलियै, के चलते कनिका आराम कऽ के टीवी देखै छियै। कोन घर में बजै छै ये? बुझियौ अहाँ किया परेशान होइ छी? आउ ई आउ, अहाँके किछु नहि ने चाही? किछु नहि चाही। हाँ तऽ अहाँ आराम करू ना पापड़ी। बिजली बिल महंगा चलि अबै है का, एहि दुआरे टीवी के बंद कऽ के राखू। ठीक छै, कनिका हम आराम कर रहल छी, ताले आराम कऽ लिअ अतऽ पर। ठीके कहै छी। हाँ आराम से सुतू। बच्चा खुश। नाश्ता पानी बना यो ढोलाई बाबू। के छियो भाई साहेब? हम छियो झुनालाल। झुनालाल जी? हाँ हाँ। नमस्कार नमस्कार, की हाल समाचार यौ? हैया छियो हैया। हे हे कपारो फुटि गया। बुझ हमरा हमर कहाँ छियै झुनालाल बाबू? कनिया ये। हाँ झुनालाल बाबू की करै छियै? अकेले छोड़ देते त गिरतै तब किधर से बजै छियौ? हैया यो हैया। आय अहाँ के खोजैत कम्हर कम्हर चलि जाइ छियौ। किधर से बजै? अहाँ के कहै ने रे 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 चुआ रे ही है तू जाना है कथी जाने अरे आयल छलिए ए सीधा पानि देबो के बजै है ये? आयल लफुआ लफंदा छलिए आयल छलिए जोरन दैले जोरन दैले आयल छलिए हटा ना कथी हटब यार ये ये अकरा कथिला घर में घुसेने छलिए टीवी ठीक करे आयल छलिए हमरा सिखबै छी टीवी ठीक क्या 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 घुसल चले क्या घुसल चले चुनाला चूना लाल हां अरे तोरी में कहाँ चले घुसल हैया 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 कहाँ जाओ हैया सरबा कहीं अरे हम ये मानै छियो तू हमरा घर में घुसल छने हम बिया घुसल या कन्या के? यो हम बिया भाई गेल फेर कन्या में के की ना हैया हैया जब सुतल हैया हैया जो बाजू ना शर्मा के तो खून पी देबै सब की अहाँ करै छियै कहाँ दिया हे त हे हम छियौ अरे साला के आय हम छियौ चुनाला ए तो वो कहाँ है चूना लाल हे त हैया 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 जा हे त हे त लेकिन ए देखा देखा कनिए के मारै छियै तो कहाँ आयो अबे भागै जा हम धरेबे नहीं करै है आय अबे पीछे में आगू में आगू में आगू में आगू में आगे में हां आगे में कहाँ आगे में कहाँ याओ झूला भाई किधर गेले यो किधर गेले आय ये जब तक परी भाई फंस गेलो हम त ई बुढ़बा कहाँ से ये झुना लाल झूठा बाटे बजै ले छी अहाँ। बुझलिए कहाँ कुछो देखै छी आउ हम देखा दै छी अहाँके अरे भाई देखा छोड़ू ना देखा छोड़ू ना आउ, ये देखा। हमरा जाय दिया ना हे देखा है हैया हैया अरे बाप बाप इहे ले देखा देखा तुम्हें चली कॉल के ठीक करे वाला के मिस्त्री नहीं हम त अखन आबिते छियै अखन अरे आबै छी। साला रे अखन आबै छी ए सरबा तू घर में सबसे घुसल बदमाश छला छे का। आ नहीं नहीं ऐसे पहले ओ हमरा बावला आबै छला तू आहा ए आय हुलकी बुलकी मार के तोरे कहै हां क्रिया हां ही तोरे क्रिया काम नहीं की किया बुझली रे छोड़ देथिन ना हमर आँख खराब भ गेल तऽ हमरा जे सुनाई नहीं दै है आगे एहन कोनो बात नहीं छै ए, काका तोरे त भेंट करे ले आयल छलिया कहलिए काका लहान से एले तै दुआरे ए, लहान से हाँ शर्मा ते चटका ते चटका मारबो आगे देखा से चटका मारबो जे मुंह फुला देबो हां बुझला की नहीं हमरा बाऊ के तू एकांति में जाके बतियेबे हे हे हाय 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 देख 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 एकदम तू बुढ़बा हमरा हाय ए ए ए ए धोती खोलै छी पाइ देबो पकड़ता पकड़ शर्मा के लफुआ लफंदा सरिया के घुसाबै छी घर में हैं ये सब करै छी हिनका कोन जरूरत रहले हमरा घरे आबे के पहले बुलाबे गेल हमरा काम छलै कोन काम छलै केले हे हमरा घरे दे हमरा गेल ते आबि गेल दे आबि गेल अहाँके बड़ मोन लागै छलै की छाड़ मार करै मुनालाल बाबू हाँ की कहू ई सब बात भेलै से हम नहि कुछो बुझलियै कियाकि आँखि से हम देखबे नहि करै छियै ना ताहि दुआरे कुछ समझ में नहि आयल समाज में की है की भेलै घर में देखलू बतियाइ छलै चौकी पर सुतल छलै दुनू का हमरा बाबू के संगे हाँ जो अरे बाप नहीं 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 बुझियौ। चुना चाचा गेलखिन घर में ई है आ चुना के नाम लगबै छी हाँ हाँ हां कथी लाठी मुंह में हुरिया देबौ हम हमर अथी के चाउर नीक कहि लागी तऽ लागिया खराब बुझा आय हमर आँखि जे खराब होलै मतलब तू फायदा उठा रहल छी फायदा उठा कथी रहल करू छी का आँ? नहीं हिनकरा कोई चीज सुझाई छी नहीं देखै की हम जाइ छी घर आबू हिनकरा पर का कथी होती कुछ होते एक तो बूढ़ सुर से हमर बियाह भेल पर से एकर आँखो फ्यूज हो गेली त हम के करैन है तरहु ओ तें दुआरे लहरिया लूटि रहल हन आय जे बुढ़बा संग तऽ आँखि खराबे भऽ गेल तें दुआरे दोसर अरबा भटवा के बजा लै छी का हाँ, तऽ ओकरा कथी संगे मजा लूटै छी नहि बुझियौ अहाँ रहू यहाँ पर हमरा नहीं रहे के यहाँ पर ही बुढ़बा सुढ़बा के संगे रह के कथी करब हमरा से कुछ नहीं भेल अहाँ के जाओ बुझियौ बुझियौ दर्शक बंधु हम कोनो बेजा बात कहलियै आय ई बूढ़ स्याह स्याह नहि होइ है का आय अब अवस्था हमर कमजोर भऽ गेल वृद्ध भऽ गेली अब आँखि हमर खराब भऽ गेल तऽ हम बेजा भऽ गेलियै खराब भऽ गेलियै का आय आ ताहि दुआरे देखियौ हमर बहूके दोसरा छड़ा मर्दबा घरमे घुसिया लेलकै का आ ओकरा संगे हाँ हाँ ही ही करै छलै एहन बात हेबाक चाही ही एहन बात जे है कदापि नहि हेबाक चाही जे अहाँके पति है बूढ़ रहे चाहे जवान रहे ओहिसँ मतलब नहि है लेकिन है तऽ अहाँके पति ताहि दुआरे पतिके साथ कखनो गदाई नहि करबाक चाही ओकरा संगे खेलबाड़ कखनो नहि करबाक चाही बुझलहुँ ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर कनियाँ केलक से गलती अपने सब नहि करब।